नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल पर मे। नहाय खाय वाला जे भी विधि छल जितिया मे, तेल खैर चढ़बै वाला, चूड़ा चढ़बै वाला, पितराइन भोजन कराबऽ वाला, ओ विधि एतेक दिन सुनल गेल छल जे 23 तारीख के कयल जायत, सोम दिन। आब ओ विधि के जे डेट छल, दिन छल, ओ बदलि गेल। आब जे नहाय खाय वाला विधि अछि ओ मंगल के हैत। जाहि दिन व्रत रहत तही दिन 24 तारीख के ओहि दिन नहाय खाय वाला जे भी विधि अछि जितिया वाला, ओ सबटा विधि एके दिन हैत, व्रते दिन। ओहि दिन तेल खैर चढ़त, चूड़ा चढ़त आ पितराइन भोजन सेहो हैत। आब तऽ पितराइन भोजन के लऽ के एते बड़का लोक के समस्या भऽ गेलनि हँ जे व्रत दिन पितराइन खुआयल जेतनि, तऽ व्रत दिन तऽ लगभग 95% महिला व्रत मे रहै छथिन। तऽ आब तऽ पितराइनो भोजन करेनाइ लोकके एकटा समस्या बुझना जा रहल छनि जे केना हेतै। खैर कोनो बात नहि, कोनो ने कोनो रास्ता तऽ निकलबे करतै। आ 23 तारीख के एहि दुआरे से नहि भऽ रहल यऽ सोम दिन नहाय खाय वाला विधि, जे नहाय खाय वाला जे भी विधि छै ने ओ सप्तमी तिथि मे होइ छै। आ 23 तारीख के कनियो काल के लेल से दिन मे सप्तमी नहि छै। सप्तमी बहुत लेट से शुरू हेतै सोम दिन 23 तारीख के 7:30 बजे साँझ के बाद जाकऽ शुरू हेतै। जाहिके वजहसँ जे ई तेल खैबरा खैर चढ़बऽ वाला, नहाय खाय वाला जे भी विधि छल से ओ विधि आब से व्रते दिन हैत। मंगले दिन 24 तारीख के तेल खैर चढ़त, खीरा उकरी चढ़त, चूड़ा चढ़त, पितराइन भोजन, ई जतेक भी प्रतिक्रिया छलै हँ ओ सबटा अहाँके मंगले के हैत। इएह जानकारी छल जे अपने सबसँ साझा केलहुँ जे आब ओकर तिथि, ओकर डेट आ दिन बदलि गेल। तेल खैर चढ़बै वाला, नहाय खाय वाला जे विधि हैत से, तऽ आब अहाँके ओ विधि से 24 तारीख के हैत। ई बात ध्यान राखब जे व्रत करे वाली सब छी, जे केओ भी नहाय खाय वाला विधि करबै से मंगल दिन करबै। आ ई सबटा जानकारी मिथिला पंचांग के अनुसार देलहुँ हम। आ ताबत तक के लेल सब गोटे के धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।